नमस्कार, हम छी सुजीत कुमार झा आ हमरा सब लग छथि S C Suman. S C Suman नामेसँ बुझाइत हैत जे किछु अतिरिक्त लोक छथि, अतिरिक्त छथिए। अतिरिक्त मने मिथिला पेंटिंगके, मिथिला चित्रकलाके अंतर्राष्ट्रीय चित्रकार, कलाकार कही। आओर हिनकर बहुत विश्लेषण छथि, एकटा लेखक सेहो छथि। दोसर बात, नेपाल ललित कला प्रज्ञा प्रतिष्ठानक प्राज्ञ सदस्यो रहि चुकल छथि। तऽ आजुक सन्दर्भमे मिथिला चित्रकला कतऽ जा रहल अछि ताहिसँ जोड़िकऽ हुनका सङ्ग बातचीत करी। तऽ सबसँ पहिने सर अपनेके बहुत बहुत स्वागत अछि। धन्यवाद। अपने एखन विराटनगर रहै छी कि काठमाण्डू? ई कहनाइ मुश्किल छै। अच्छा। हम प्राय दुनू ठाम कहल जाय। जखन सृजना करैके होइ छै तऽ हम विराटनगर पहुँच जाइ छी, जतऽ कोनो फोन नहि बेसी अबैया, हमरा स्वतंत्र निश्चिन्त भऽ कऽ हम अपन काज करऽ पबै छी। आ काठमाण्डू रहै छी तऽ कनि धपेड़ जरूरत बेसी होइ छै, चारू कात जाय पड़ैया, तऽ हमरा सब पेंटिंगके लेल खास कऽ कऽ समय निकालऽ पड़ैया। पर विराटनगरमे से नहि होइ छै, ताहि दुआरे हमरा विराटनगर हम बेसी रहऽ चाहै छी। आओर स्वाभाविक रूपसँ काजक प्रयोजनके कारण तऽ काठमाण्डू केन्द्रीय केन्द्र छै, राजधानी छै, तऽ ओहिठाम तऽ जाए पड़ै छै, से हमर बाध्यता भेल। अच्छा, लेकिन मन लगै छै विराटनगर, जतऽ सृजना करऽके अवसर छै। अवसर होइ छै। आ ओहि सृजनाके फेर लोक तक पहुँचाबऽमे विराटनगरमे रहि कऽ तऽ नहि हेतै, तऽ ओ सब लऽ कऽ फेरो हमरा काठमाण्डुएके शरण आबऽ पड़ैया। जे अच्छा सर, आओर बात सब हम एहिसँ आगाँ बढ़बे करब, मुदा हम पछिलका बात दिस चलै छियै। जी। मिथिला पेंटिंग दिस केना अपने लागि गेलियै? केना लागि गेलियै इहो कहनाइ बहुत मुश्किल छै। मुदा जहियासँ हम पढ़ैत रहियै, अगर आब अहाँ सब सङ्ग जखन बातचीत होबऽ लगैया तऽ हमरो अपन अतीतके याद करबाक मौका भेटैया, ओहो हमरा नीक लगैया। कमसँ कम कहियो कालके तऽ पाछू मुड़िकऽ देखी। तऽ जहिया हमर बचपन लहानमे बीतल। अच्छा। लहान हमर जन्म सिरहामे भेल अछि और भवानीपुर काला बंजर ओहिठाम एकटा जगह छै बेथा जगतपुर कहि कऽ, ओतऽ हमर पैतृक घर कही, ओतहिसँ हम एलहुँ। और तकर बाद हमर शिक्षा जे छै से प्रारम्भिक विराटनगर हम मामा गाम अछि, विराटनगर खास कऽ कऽ हमर मामा गाम अछि। और ओहिठामसँ फेर हमर प्राथमिक शिक्षा मामा घरसँ शुरू भऽ कऽ लहान स्कूलमे हम SLC पास केलहुँ। जी। और हमर बाबूजीके नौकरी नेपाल बैंकमे रहनि, तऽ ओ हमेशा 3-3 साल पर हुनकर बदली होइन, तऽ ओ एम्हर ओम्हर घुमैत रहथि, तऽ ओ हुनके सङ्गे हुनकर बाल बच्चा हमेशा घुमैत रहला और रहल। आ तकर बाद लहानमे हमर कहियो 6 क्लास हम लहानमे पढ़लहुँ, तकर बादसँ हम SLC एक बेर लहानसँ केलहुँ। करीब करीब 34 सालमे हम SLC केलहुँ। जी, आ 34 सालमे अपने SLC केलियै। हमर सबके जन्म अइ 34मे, तऽ भले ही अथी लेकिन हमर ई जोड़ऽके बात ई छलए जे जन्म हमर ओहि समयमे मिथिला चित्रकलाके कोनो स्कोप नहि छलै, कोनो स्कोप। तेहन समयमे फेर बैंक कर्मीके धियापुता ओहि दिस, ओहूमे कैस्टके धियापुता, लड़कीके तऽ कोनो नहि कहि सकै छी, कैस्ट तऽ बेसी नौकरी चाकरीमे विश्वास रखै छै, किया एके बेर मिथिला पेंटिंग दिस अपने आकर्षित भऽ गेली? की चीज एहन रहै जे अपनेके छू लेलक? एकटा यात्रा छै। और अपन सबके मिथिलाञ्चलमे सही बात कहलियै, एहिठाम 2टा क्लास होइ छै, एकटा बिजनेस क्लास, एकटा सर्विस क्लास। तऽ कैस्ट खास कऽ कऽ हमसब सर्विस क्लासके तहत जियल छी, बढ़ल पढ़ल बढ़ल छी। तऽ नौकरी एकटा सुरक्षित पेशाके रूपमे हमसब देखैत एलियै। नौकरी करब, पढ़ि लिख कऽ नौकरी करब बढ़िआँ हैत, सब किछु हमसब सोचै छल, मने ओहिना एकटा छै पारिवारिक परिवेश कहल जाय। और जखन जे आब बाल सुलभ चंचलता कहियो चाहे अनुकरणके क्षमता कहियो, तऽ हमर दादी देवाल भीत पर पेंटिंग करैत छली, तऽ ओहि समयमे हमरा हुनका देख कऽ बहुत बढ़िआँ लागए। तऽ जखन हम स्कूलसँ वापस आबी तऽ किछु फूल कतहु खसल देखियनि, तऽ उठा कऽ लऽ कऽ आबि कऽ हुनका आँचरमे धऽ दियनि से एहि लऽ कऽ तोँ पेंटिंग कर, चाहे पेंटिंग जरूरत होइ या नहि होइ, पर हम कोनो फूल भेटय तऽ हमरा दादी माँ याद आबैत और हम हुनका आँचरमे धऽ दियनि से एहि लऽ कऽ तो आबि कऽ रंग बना। परम्परागत रंग सब प्रयोग होइ छलै। कहियो काल बनबैत पेंटिंग सब माने माटिके रंगसँ, गोबरके रंगसँ, चाहे सिमके पत्तासँ, चाहे सिंघारके फूलके पत्तासँ, से सब। और केकरो बियाह दानमे कोइ केकरो होइ तऽ कागज लिखऽ लए कहनि, तऽ ई सब ओ करैत रहथिन। तऽ हुनके देखैत देखैत कहियो ने हम हुनके आँचर पकड़ि कऽ मिथिला पेंटिंग सिखलहुँ। तऽ ओ भीत पर पेंटिंग करऽ लागथिन तऽ हम कतहु छोड़ि कऽ नहि जइयै, हमरा हुए कि हम स्कूल नहिए जाइ पर हुनके संगे रही। तऽ हुनका बहुत हम तंग करियनि से हमहूँ करबो, तऽ ओ कहथिन नहि। तऽ हुनका मोन होइन जे बिगाड़ि देत, कारी पेंटिंग बिगड़ि जेतै। तऽ एकटा कोनो आकृति बना देथिन, ताहिमे कहथिन चले एहिमे ई फलाना रंग भर, तऽ हम भरि दियै, बहुत जल्दी भरि दियै। तऽ हुनका ई चीज कनि आश्चर्य लगनि, जे हमर भऽ गेलौ। तऽ कहै हमरा खिसियाथिन जे कतेक जल्दी कऽ लै छै। तऽ कोनो कोनमे कोनो आकृति बड़का सनके पैघ बना देथिन, जकरा टाइम लगतै, हमरासँ अलग रहत, तऽ हमरा काज करयमे आसानी हैत। तऽ तैयो पर हम हुनकासँ जल्दिए बनाबियै, मने रङ्गि दियै, तऽ बहुत खुश भऽ जाथिन। तकर बाद हम धीरे धीरे तऽ इएह रहलै। तऽ हुनकर सङ्ग हमरा बहुत दिन नहि रहल। ताहि क्रममे हम SLC पास केलहुँ। तऽ चित्रकारिता एकटा मोनमे हमेशासँ रहए, तऽ चित्र हमरा बेसी लोभावना लगै, हमरा ओहिसँ बहुत आत्मीयता होइत गेल। और हम स्कूल कम्पटिशन सबमे होइ तऽ कहियो काल हम चित्रकला सबके मे भाग ली, तऽ पुरस्कृतो होइत गेलहुँ। आ इएह क्रम चलैत रहलै, स्कूल कॉलेज होइत हम कहियो नहि एकरा छोड़लियै। और तकर बाद आब रहलै एहिठाम जे मोड़ कहिया एलै अपनेके प्रश्न, मूल प्रश्न तऽ से अछि। हम तऽ प्रश्न से अहाँके भटका रहल छी जेना लागत, मुदा नहि, ओ एकटा लिंक जोड़ऽ पड़तै कड़ीके रूपमे। तऽ कड़ीके रूपमे जे जोड़बै तऽ व्यावसायिक रूप हमर BSc, हमर शिक्षा कलामे नहि भेल। हमर शिक्षा BSc science हम पढ़लहुँ, बायोलॉजी। हम परिवारके जेठ बेटा रहियनि, तऽ हमर मामा डॉक्टर रहथि, हमर ममेरा भाय डॉक्टर रहै छथि, हमर भाभी डॉक्टर छली। तऽ डॉक्टर फैमिली सबमे आयल छी, तऽ हमरा गार्जियनके रहनि अभिभावक ओहि लाइनमे जाय, जेठ बेटा अछि तऽ डॉक्टर अगर पैसा अपना लैए तऽ नीक हेतै। कनि मनि पैसोके जरूरत पड़तै तऽ बैंक कर्मी भेलाके कारणसँ ओकरो अभाव नहि हेतै। मने हमर सुरक्षित भविष्य हुनका ओहि पेशामे नजर अबनि। तकर बाद हम कहियो सब दिन हम सेकेंड केलहुँ, आब कहियो फर्स्ट नहि केलहुँ आ कहियो फेल नहि भेलहुँ। एकरा हम एना कहै छी, हम सेकेंड डिवीजन पास करी, हम कहियो फर्स्ट नहि भेलहुँ, फर्स्ट डिवीजन हमरा नहि भेटल, कहियो फेलो केलहुँ। तऽ एकटा सामान्य एवरेज स्टूडेंट छलहुँ। आओर ओहि तहत जे छै से हमरा आब नौकरी तऽ सुरक्षित, जेठ बेटा छी तऽ हमरा जिम्मेवारी अछि। हमर पिताजीके बाद अगर देखल जाइ छै तऽ अपना सबमे एकटा दायित्व होइ छै, जेकि ओ महसूस हमरा बहुत समय अबिते भऽ गेल। तकर बाद ओहि क्रममे हमरा शिक्षण पेशा BSc केलाके बाद ओहि समयमे मास्टरके जाके साइंस टीचर बहुत जल्दी भेट जाइ, तऽ ओहो हम राजविराजमे केलहुँ, शुरू केलहुँ। BSc exam दऽ कऽ एलहुँ तऽ हमरा हाथो हाथ टीचर बजा लेले से हेड सर सब, तऽ हम हुनका सबके क्लास करऽ लगलहुँ। तऽ ओहिमे रिजल्टो आबि गेल, हम पासो कऽ गेलहुँ। तऽ हुनका सबके रहनि से एहिठाम ई ज्वाइन करा तऽ नीक हेतै, पर मुदा हमरा ओ विद्यार्थी सबके सब किछुमे नहि कहनाइ टीचरके आदत हमरा नहि नीक लागल। टीचर कहियो नहि कहत कि अहाँ फैशनके हिसाबसँ केस बढ़ा लिअ, कहतै कटा, लम्बा केसके फैशन छै तऽ कहतै कटा ले, और छोट केसके फैशन छै तऽ कहतै कनि बढ़ा ले। हाँ। पैंटके मोहरी कम छै तऽ कहत बेसी कऽ ले, बेसी छै तऽ कहत कम कऽ ले। ई चीज हमरा हमेशा रोक टोक जे करैत रहै छलै, तऽ ई चीज हमरा शिक्षण पेशामे ई चीज हमरा पसन्द नहि आबै, ताहि दुआरे हम एकरा नहि केलहुँ। आब रहलै कैरियर केना बनत, हमरा जॉब केना हैत, एकटा सपना रहै। तऽ ओहि क्रममे हम टेक्सटाइल डिजाइनिंग केलहुँ जी, मुम्बई गेलहुँ। ओतऽसँ टेक्सटाइल डिजाइनिंग केलाके बाद हम आबिकऽ अशोक टेक्सटाइल इंडस्ट्री विराटनगरमे एकटा डिजाइनरके रूपमे, टेक्सटाइल माने कपड़ा डिजाइनरके रूपमे हम ओहिठाम नौकरी ज्वाइन केलहुँ। पर हम तकर बादसँ हमर कलाके यात्रा, कमर्शियल कलाके यात्रा शुरू भेल। अच्छा, अते दिन तक विद्यार्थी जीवनके के अथी करऽ लेल हम करैत रहलहुँ, पर तखन आबिकऽ ओहि मोड़पर आबिकऽ हम पैरेलल रूपमे नौकरी और कलाकारिता करऽ लगलहुँ। तऽ ओहि समयमे अगर देखल जाय तऽ 80, 85, 86, 89, 90 के दशक रहै, मिथिला पेंटिंगके कोनो चर्चा नहि रहै। 90 के दशकमे मात्रे हमरा भेटैया कि नेपालमे हमसब मिथिला पेंटिंगके बारेमे चर्चा केलहुँ। और जखन क्लियर वर्कट के नेपालमे काज भेलै ताहिके बादे भेल छै ने? हाँ, करीब करीब। नहीं तो मधुबनी पेंटिंग के रहे उम्हर के नहिरा जकर रहे से कनी मनी इम्हर अबै तऽ किछु किछु करे। हाँ, ओहिठाम एक गौन भए। हाँ, मधुबनी के जकर बेटी सब रहे, नहिरा जकर सब रहे, ओ सब जे जनकपुर अबै तऽ कनी मनी अपना घर परिवार के करे। हाँ, तऽ जखन एकर व्यावसायिक रूप लेबऽ लगलै, मुदा क्लियर के जे एखन पेंटिंग नारी विकास शुरू भेलै 90, 91, 91 के दशक के बाद, और 90 के दशक में हमर सोलो एग्जीबिशन भेल विराटनगर में। ओ हमरा लगैए नेपालीय मिथिला पेंटिंगके पहिला सोलो एग्जीबिशन छै। हमरा ओहिसँ पहिले केकरो दस्तावेज नहि भेटैया जे सोलो एग्जीबिशन केने हुए। माने एहिठामसँ नारी कला केंद्रसँ पहिने ओहि समयमे, ओही समयमे, ओही 90 के दशकमे, 90 के सालमे। और तखने जे छै एकटा ग्रुप प्रदर्शनी अमेरिकन सेंटरमे भेलै काठमांडूमे, जे नारी विकास केंद्रके किछु महिलाके जमा कऽ कऽ ओ पेंटिंग्स ओहिठाम बनेलकै, ओकर एग्जीबिशन काठमांडूमे भेलै। तऽ देखल जाइ छै तऽ समूहके प्रदर्शन पहिला ओ छै, और एकल प्रदर्शनी एस सी सुमनके विराटनगरमे छै। तऽ अगर इतिहास खोजल जाइ छै तऽ ओतऽसँ हमसब कतहुसँ कतहुसँ इतिहास शुरू करबै ने, तऽ देखऽमे एना अबै छै। ओहिसँ पहिले कोइ केने छथिन तऽ ओकर दावेदार छथि तऽ ओ कहू तऽ हम एकरा सचिएबै, पर हमरा एखन तक नहि भेटल है। पर ओ तहियाके पेंटिंगके जे आर्टिकल सब आयल छै मधुपर्कमे आयल छै, जेकर अहाँ रेफरेंस लऽ सकै छी। ओहिमे कलाकारके नामो छै, पेंटिंगके फोटोज छै, जे क्लियर बर्केट जे ओतऽ एग्जीबिशन केने रहथिन समूहके एग्जीबिशन, तकर मधुपर्कमे एकटा बहुत सुन्दर विक्टर प्रधानके लिखल एकटा लेख आयल छै। तऽ उसे ते रेफरेंसके रूपमे हमसब पहिल प्रदर्शनीके लऽ सकै छी। तहिना जे विराटनगरके जे एग्जीबिशन छै तकरो एकटा गोरखापत्रमे किछु न्यूज छपल छै ओहि दशकमे ओतहिए, तऽ ओहिसँ हम एकरा प्रूफ कऽ सकै छी कि ओ एग्जीबिशन जे छै सोलो माने समूहके एग्जीबिशन ओतऽ भेलै और एकल प्रदर्शनी एहिठाम भेल छै कि एकरा अहाँ पुष्टि कऽ सकै छी। और जखन बात करऽ लगै छियै इतिहासके चाहे किछु लिखऽके लेल तऽ रेफरेंस बहुत जरूरी होइ छै और साबित करऽ पड़तै। ओ मौखिक कहलासँ नहि हेतै, हम ई केलहुँ आ ओ केलहुँ, ई कहलासँ मात्र नहि हेतै, अहाँके रेफरेंस कतऽ भेटैए, केना ओकरा अहाँ पुष्टि कऽ सकै छी। तऽ कला यात्रा अहिना शुरू भेलै। कला यात्रा भेलै। आब ओकरा जे छै से खास कऽ व्यावसायिक रूपसँ दोसर क्षेत्रमे अपने गेलियै नहि, ओना भले ही अशोक टेक्सटाइलमे गेलियै अपने, लेकिन इहे लाइन पकड़लियै। घरके लोकके की रहै प्रतिक्रिया? पढ़ाइ करऽ काल तक तऽ घरके लोकके नीक प्रतिक्रिया नहि रहै, किएक तऽ बाबूजीके हमेशा ई रहनि जे कि ई पढ़ाइ छोड़िकऽ कला बेरी करियनि करत तऽ ई भटकि जायत, एकर पढ़ाइ बढ़िआँसँ नहि हेतै, एकरा तऽ कैरियर बनेनाइ सबसँ पैघ बात छलै। तऽ हुनका ई विश्वास नहि छलनि से कलाकारे बनि जायत, आ कलाकार हमरो नहि रहै हम कलाकारे बनि जायब। तऽ बॉम्बेके जखन यात्रा भेल तखन हमरा जहाँगीर आर्ट गैलरी हम देखलहुँ, दुनिया देखलहुँ। ओहिसँ पहिले हम दिल्ली गेल छलहुँ, दिल्लीमे अम्बापाली बिहार इम्पोरियम गेलहुँ, तऽ मिथिला पेंटिंगके नजदीकसँ देखलहुँ। तकर बाद ओहि क्रममे पढ़ाइके क्रममे हमर दरभंगासँ BSc हम कम्प्लीट केलहुँ। तऽ दरभंगाके गाम सब जेनाकि जितपारपुर, राँची, राँटी, तारालाही, ई सबके हम भ्रमण केलहुँ। तऽ हमरा पेंटिंग सबके करऽके वर्कशॉप सब हमरा इंट्रेस्ट रहै, तऽ हमसब मे जाइ ओहिठाम देखलहुँ, हम देखैत रही, तऽ ई हमरा आकर्षित करैत रहल। ओ हमर अध्ययनके क्रम एकटा कहि सकै छी कि नहि सोचिकऽ कोनो चीज हम देख रहल छी। और ओ सब जखन हम अपन जॉबमे एलहुँ तकर बाद एहिठाम रही नेपालमे, ओहि समय पीस कोर अमेरिकन काम करै, पीस कोर नामके संस्था जे एहिठाम करै, तऽ ओहिमे यंग जेनरेशनके बहुत सारा अमेरिकासँ लोकसब स्कॉलरशिप करऽ लए नेपाल विजिट करऽ लए ओकर सबके ओहि प्रोजेक्ट सबमे आबै। तऽ विराटनगरके एयरपोर्ट मेन एयरपोर्ट होइ और ओहिठामसँ लोक पहाड़ पर ट्रेवल करै जाइ, आ ओहिठामसँ तऽ ई पेंटिंग जे छै हमर जे मेडिकल एसोसिएशनके प्रोग्राममे जब सोलो एग्जीबिशन भेल तऽ ओहिसँ हमर प्रोफाइलके बारेमे लोकके किछु किछु बुझऽमे एलै कि ई पेंटर छै, ई पेंटिंग करै छै। तऽ एहिसँ की भेलै तऽ जेनाकि पीस कोरके किछु मेम्बर्स आयल रहै ओहि डेलीगेट्स ओहिमे, तऽ ओसब किछु पेंटिंगके लेलकै, हमरासँ खरीदलकै। तऽ ओ अदर साथीके देखेलकै, तऽ ओ अदर साथीके देखेलकै, तऽ ई जे छै से मल्टीप्लाई होइत गेलै। अच्छा, तऽ जखन मल्टीप्लाई होइत गेलै तऽ हमरा पासमे ऑर्डर आबऽ लागल। हम मने कोइ आबै तऽ भेँट करए आ कहीं बना दे, हम वापस एबौ तऽ फेर लऽ जाए। तऽ ओहिसँ हमरा अपन सैलरियो भेटऽ लागल एम्हर, तऽ ओहिसँ हमर घर चलऽ लागल, आ जे पेंटिंगके पैसा आबऽ लागल से हमर शौकमे खर्चा होबऽ लागल। अच्छा, आप पूरे मिथिले पेंटिंग पर केंद्रित भऽ गेल? हाँ, एकदम मिथिला पेंटिंग, जेकि ओ सोलो एग्जीबिशने मिथिला पेंटिंग पर भेल। अच्छा, अशोक टेक्सटाइल कहिया छोड़ि देलियै? अशोक टेक्सटाइलमे हम नौकरीके क्रमो बहुत लम्बा तक लऽ गेलियै, 25 वर्ष तक जॉब केलियै। ताहिमे बीरगंजमे जॉब केलियै, बीरगंजके विभिन्न फैक्ट्रीमे जॉब केलियै, किएक तऽ ओ प्रोडक्शनसँ जुड़ल काम रहै, तऽ प्राइवेट के बुझले अछि, जखन अहाँ उत्पादन करबै अथी करबै तऽ ओहिमे कैरियर फेर आगू बढ़ाबऽके लेल अहाँके जब तक अहाँ दोसर फैक्ट्रीमे नहि जेबै, जंप नहि लेबै, तऽ अहाँके सैलरी रिवाइव नहि हैत, अहाँ एकेठाम पड़ल रहब। तऽ एहि सबके तहत हम बीरगंज तक जॉब केलहुँ। ई क्रम हमर जारी रहल। तऽ 25 वर्ष हम टेक्सटाइलमे व्यतीत केलहुँ आ पैरेललमे सङ्गे सङ्गे। आब अहाँ ई सोचि सकै छियै संघर्षके घंटा कतेक रहै पर डे, एक दिनमे कतेक घंटा काम करऽ पड़ै, 8 से 10 घंटा, 10 घंटासँ बेसी कहियौ, 8 घंटा तऽ नहि, 8 घंटाके तऽ लिखित जॉब रहै, पर 10 घंटा तक काम करऽ पड़ै। तऽ ओ फैक्ट्रीमे होइ। तकर बाद घरमे आबिकऽ फेर पेन्टिंग्सके काम करऽ के करी, तऽ ओहिसँ फेरो जे छै से, किएक तऽ ओ हमर अपन पैशन रहए, हुनका छोड़ि नहि, हम करऽ लगलियै आ करिते रहि गेलियै। हमरा पाछू देखऽके मौका नहि भेटल, हम करैत चलि गेलियै आ हमरा सफलतो हमरा भेटैत चलि गेल। तऽ ओहिठाम किछु ने किछु तऽ रहै। अपनेके जे होइ छै विशेषज्ञताके बात यदि कयल जाय तऽ केओ गोटे कपड़ापर बनबै छै, केओ गोटे अहाँके एनापर बनबै छै, केओ कथूपर बनबै छै। अपनेके विशेषज्ञताके यदि बात कयल जाय तऽ कथीपर अपनेके विशेष पसिन रहै छै? जेनाकि मिथिला पेंटिंग लोक कला खास कऽ कऽ कागज पर बेसी पसंद कयल जाइ छै, समग्र रूपमे देखल जाइ छै। जेकरा फ्रेमिंग कऽ कऽ लोक देवाल ओकरा कागज पर, कैनवासोसँ बेसी कागज पर ओ भेलै। तऽ जखन कागज पर पेंटिंग होबऽ लगलै तऽ अगर हम भारतके तरफ मने बिहार मधुबनीके तरफ देखै छियै तऽ ओ तऽ कागज पर हैंडमेड पेपर सबसँ करऽ लागल। तऽ आब हमरा एहिठाम लागल कि नहि, ई तऽ ओ छै, तऽ एकरा पृथक किछु लऽ जाय, तऽ हम नेपाली कागजके प्रयोग केलहुँ। हम किछु किताबमे पढ़लियै जतऽ बसा कागजके बारेमे लिखल गेलै, गंगा देवीके किताब सबमे, जेकि नेपालमे एकटा उपलब्ध बसा कागज होइ छै, ताहि पर बने पेंटिंग सबके बात चर्चा छै ओहि पेपरमे। अच्छा, इंडियामे पहिले कथी पर होइ छलै? सामान्य कागज पर? सामान्य कागज पर, जे हैंडमेड पेपर सब ओतऽ सप्लाई करै गवर्नमेंट, और अखनो तक ओ कंटिन्यू। ओ बढ़िआँ छै कि ई छै नेपाली कागज? ओ जे छै बढ़िआँ आओर खराबके तो चॉइस पर बात छै। अच्छा, अहाँ केकरा चॉइस करबै? कला तऽ सब कला छै, सब बढ़िआँ छै, और अहाँके पसन्द कोन हैत ताहि पर अहाँ करबै। तऽ जे नेपाल भूमिमे, हम नेपालीमे पेंटिंग शुरू केलहुँ, तऽ जब आब एग्जीबिशन, आब नेपालमे एग्जीबिशन करऽके बात आयल, 16 एग्जीबिशन तऽ भऽ गेल, तकर ताहिमे प्राय कागज हम हाथसँ बनेलहुँ, बसा कागजके पत्र साटि कऽ ब्राउन पेपर पर ओकरा रूप देलियै, जाहिसँ कि मोटापन एलै, तऽ प्रयोग रहै एकटा। तऽ तकर बाद अहिना एन जी ओ अहिना लोक सबसँ हमरा भेँट होइत गेल। ओहि क्रममे हम काठमाण्डू एलहुँ। काठमाण्डूमे एकटा अमेरिकन छलथि, जेम्स नामके एकटा हमरा भेटलथि, से हमरा लऽ गेलथि मने फैक्ट्रीमे, कागज फैक्ट्रीमे हैंडमेड पेपर केना बनै छै से देखबऽके लेल। हम ओ देखलहुँ, ओहिठामसँ हमसब कागज परचेज केलहुँ, ओहिके ग्राम होइ छै, ओकर साइज होइ छै, अहाँके केहन केहन कागज सब चाही, रङ्ग होइ छै, सब मने हाथसँ बनल। तऽ ओ कागज सब आनिकऽ हम इंडिगो गैलरी चलबैत रहथिन, तऽ ओ हमरा निर्देश अथी केलथि, मार्गदर्शन कहियौ ने, एकटा मने टर्निंग पॉइंट कहियौ हुनकर नाम, जेकि हमरा एक बेर इंट्रोड्यूस करै लेल अपन गैलरीके मार्फतमे 35-40 टा पेंटिंग हम बनेलहुँ, तैयारी कऽ कऽ तकर बाद हम एग्जिबिट केलहुँ। ई जे छै से अहाँके 91 के बात छै, 1991 के बात छै, जे पहिला काठमाण्डूमे पहिला सोलो एग्जीबिशन केलहुँ। तकर बाद अखन तक अगर 24 चलै छै तऽ हमर 18 टा सोलो एग्जीबिशन भऽ गेल। जी जी। तऽ 18 टा अगर अहाँ सिलसिलेवार ओकरा अथी करैके विश्लेषण करैके करबै तऽ ओहिमे करीब करीब 2 वर्षके बीच दरमियान एकटा एग्जीबिशन भेल छै, ओहिमे तैयारी लागल छै, ई हेतै एना। तऽ एहि तरहसँ ओ एग्जीबिशन ओ कंटिन्यू होइत गेलै। और हम तकर बाद आब रहलै, अहाँ एकटा पेंटिंगसँ कोनो आर्टिस्टके 2टा पेंटिंगसँ जज नहि कऽ सकै छी, हुनकर कला यात्रा केना भेलै, कतऽसँ शुरू केलखिन, और ओहि कलाके अखन तकके अध्ययनमे कते तक बदलाव एलै, एहि सब पर अखनो जे छै से बहस नहि भऽ पाबि रहल छै। और करतै तऽ के, समीक्षा के करतै? आब साहित्यके समीक्षक तऽ बहुत छथिन, पर कलाके समीक्षक नहि छथिन। तऽ ई सबके समीक्षक आब हम अपने बारेमे समीक्षा केना करी, कोइ तऽ कऽ देत, तऽ से होइत रहैया। पर नहि, आब अगला हमरा लगैत रहैया कि नहि, जे हम भऽ गेलहुँ से हमर अगला जेनरेशनके नहि भोगऽ पड़ै। जी, ओकरा लिपिबद्ध कयल जाय, से लिपियोबद्ध कयल जाय, ओकरा बारेमे समीक्षो कऽ देल जाय, ओकरा तीत लगै तैयो मीठ लगै तैयो, हम तऽ सब बात जे देखबै से नहि करबै। तऽ ई शुरुआत तऽ फेर हमरे कलम उठबऽ पड़ल। अच्छा, मिथिला पेंटिंगके सामान्य भाषामे यदि कयल जाय तऽ केना बुझाबऽके प्रयास करबै अपने, चूँकि अपने एकटा लेखक सेहो छियै? ओ तऽ एकटा बहुत साधारण चीज छै, जेकि मिथिलाञ्चलके संस्कृतिमे ओहि बिना कथू नहि आगू बढ़ै छै। जखन तक अहाँ अरिपन नहि देबै, ठाँ दऽ कऽ देबै तऽ अरिपन देबहे पड़त। अरिपन देबै तऽ सिनूर पिठारके छीट दियौ, चाहे थप्पा दऽ दियौ, चाहे अहाँ ओकरा लिख दियौ। जे पारंगत छै से ओकरा लिखनी कऽ देथिन, लिखिया कऽ देथिन। नहि केकरो किछु एलै तऽ ओ छीट देतै, जी जी, पीढ़ी धऽ देतै, ठाँव पीढ़ी कऽ देतै, पीढ़ी पिठार सिन्दूर लगा देतै, भऽ गेलै। माने ओहिठामसँ अहाँ तकर बाद अहाँ ओहिठामसँ पूजा अहाँ कोनो भी शुभ कार्य शुरू कऽ सकै छी। अपने कहके अपनेके तात्पर्य हम बुझि गेलियै जे कनिक हल्का एना कऽ कऽ सीधा सीधा रेखा नहि होबक चाही, टेढ़ो छै तऽ ओ ओकर पहचान छै, वएह ओकर माने सौन्दर्य छै। ओकरा हम बहुत सीधा फाइन आर्ट और मिथिला पेंटिंग के अंतर वएह छै, वएह छै। ओकरा हम बहुत सीधा करऽ लगबै, स्केलसँ लाइन हम दऽ सकै छी, पर नहि। हम दादीके देखलियनि 4 आंगुर नापि लेथिन भीतरके, एहि कात नापि, दुनू कातके झुटका लऽ कऽ चेन दऽ देथिन, बीचमे धागा बान्हि कऽ ओकरा रंग रंगि कऽ लाइन कऽ देथिन तऽ ओकरा लाइन भऽ जाय। तऽ ओही लाइन पर के ओ आधार बना कऽ। अच्छा, दादी कतऽ सिखने रहथिन? नेहरा कतऽ रहनि हुनकर? हाँ, नैहरा इंडिया के कोनो गाम रहे, चिचिड़ी या एना किछु। अच्छा, हाँ, चिचिड़ी हुनकर ओहिठाम मिथिला पेंटिंग से कोनो छलै हैत। आब ओते हमरा बहुत याद नहि अछि हुनका दादी के। हाँ, नैहरा। हाँ, आब ओतेक हुनकासँ हमरा बातचीत करऽ आब रहितै तऽ पुछतियनि, तऽ मुदा से नहि भेल। बहुत कम दिन हुनका साथ रहल। तऽ सामान्य रूपसँ ओकरा पेंटिंग आब एहिठाम रहलै, कागज पर केना आयल हेतै। नहि, हमरा एहिमे कनि आओर अथी कऽ देल जाय जे मधुबनीमे जे बनबै छै से पेंटिंग, ओना हमरा मधुबनीके पेंटिंग आ अपनेके पेंटिंगमे बहुत बेसी असमानता नहि बुझाइए, लेकिन जखन जनकपुरके पेंटिंग अबै छै तऽ जनकपुर जे छै से लाइन भटकि गेल छै कि सही लाइन वएह छै? चूँकि अपने जनकपुरमे ललित कला प्रतिष्ठान जे छै से एकटा अहाँ कार्यशाला कार्यक्रम केने रही मिथिला पेंटिंग जनकपुर पहिल, नेपालमे एकटा पहिल कार्यशाला रहे। जहिया हम प्राज्ञ भऽ कऽ एलहुँ तऽ हमर सपना रहै कि नहि एकटा कार्यशालाके मार्फतसँ एकरा हम लऽ जाइ। जी, तऽ हम ओहि कार्यशालामे रही तऽ अपने सेहो बनेलियै। एकर बाद हम भारत दिससँ सेहो एकटा कलाकार रहथिन, ओहो बनेलखिन। तऽ दुनूमे हमरा समानता बुझायल। आओर कलाकार सब जे रहै ताहिमे कनिक हमरा उच्च नीच बुझायल। हमरा ई एकटा दर्शक के बात कहि रहल छी, एकरा हमरा केना फरिछा देबै? देखियौ, प्रत्येक कलाकारके अपन सृजन क्षमता प्रस्तुतिकरण होइ छै। और रहलै जखन आब दुनू कम्पेयर एकटा संस्कृति छै, हम एकरा एते तक कहै छियै कि दू देश एक प्रदेश। अभी कनिक लोकके सुनऽमे कथी लगतै, पर हम एकरा कलाकार भऽ कऽ हमर तऽ कोनो माने बाउंड्री नहि छै, बाउंड्री नहि छै, राजनीतिक बाउंड्री भले ही हेतै, देशमे नहि बदल छी, नहि हम विदेशमे छी, हम एकटा स्वतंत्र एकटा रूपसँ देखै छियै। तऽ किएक नहि एकरा दू देश एक प्रदेश कहि सकी? तऽ ताहि हिसाबसँ कोनो फरक नहि छै, ओहिना विधि विधान छै, ओहिना ओ छै। प्रैक्टिसमे एहिठाम की भेल छै तऽ कनिक प्रैक्टिसमे तऽ 4 कोस पर जेना भाषा बदलि गेलै, तहिना कलाकारिता जखन अहाँ अखने जनकपुरसँ शुरू करबै तऽ धनुषा, धनुषा जाइत आगू बढ़ै जेबै सप्तरी तक, तो रस्तो जे छै से ओहिना बदलि जाइ छै। तऽ ओहिमे बहुत सारा अन्तर नहि छै। आब रहलै बेसी अन्तर कखन भऽ जाइ छै तऽ स्वतंत्र भऽ कऽ कलाकारके हृदयसँ निकलल कलाके जखन ओ प्रारूप दै छै तऽ ओहिमे ओकरा ने टाइमके बंधन छै, ने रंगके बंधन छै, ने ओकरा स्पेसके बंधन छै। ओ किछु स्वतंत्र रूपसँ काम केलकै तऽ ओ कला। आओर कोनो NGO INGO आबि गेलै, ओकरा 10टा 12टा पेंटिंग चाहलकै, ओ एक दिनमे 2टा कलाकारके हायर केलकै, आ चाहे ओ एकटा टाइम अवधिमे 10 से 5 जे नौकरी कऽ कऽ कहतै पेंटिंग बनाउ, हमरा 5टा पेंटिंग अहाँ दिअ, चाहे 2टा पेंटिंग अहाँके देबहे पड़त, तो बाध्य में जे छै से धरफड़ में तखन जे छै तऽ ओहिठाम जे छै स्वतंत्र रूपसँ ओ कलाकारितामे ओ क्राफ्ट भऽ गेल। एहिठाम माने हस्तकला और कला पेंटिंग्समे और हस्तकलामे की फरक छै? तऽ जखन थी ओना ओ बनलै तऽ वएह चीज क्राफ्ट सेक्शनमे चलि गेलै। आ जेनाकि आब स्वतंत्र रूपसँ एकटा पेंटिंगमे भऽ सकैए भरि दिनोमे बनि जेतै, एकटा पेंटिंगमे महीनो सालो लागि सकैए। तऽ जब थीम अहाँ विषय वस्तु पर लऽ गेलियै, अहाँमे किछु कहऽ चाहलियै, तऽ तखन जे छै से ओ कलाकारिताके अहाँके हम जे परिभाषा कहै छियै, पेन्टिंग्सके एकटा संवाद होइ छै, वहाँसँ संवाद करत पेन्टिंग्स, तऽ तखन ओहिमे ओ फरक छै। जी, ओकरा धैर्य मांगै छै, धैर्य मांगै छै, तखने अहाँके सृजन क्षमता जे कहतै से हम एके बेर कऽ लेब, नहि हमर बसमे नहि, ओ एकटा कलाकारोके बसमे नहि छै। तऽ ओकर कमांड केनाइ कऽ कऽ ओकरासँ जे उत्पादन लेबै तखन ओहिठाम कनिक मने दुविधा उत्पन्न भऽ। अच्छा सर, जखन अपने विराटेनगर रही, काठमाण्डू नहि जेबै, तऽ की जीव सकै छै मिथिला पेंटिंग बना कऽ? देखियौ, बाजार तऽ चाही। बाजार काठमाण्डुएमे चाही, विराटनगर होइत नहि हेतै। अच्छा, नहि हेतै, किएक तऽ अखनके जे देशके परिवेश छै, जेनाकि अखने अहाँके काठमाण्डू जनकपुरमे जतेक कलाकार, कम कलाकार काम नहि करै छथिन, बहुत कलाकार काम करै छथिन, तऽ जखन काम कऽ रहल छथिन तऽ आखिर बाजार तऽ ओतहि छै, ओतहिके मुँह देखऽ पड़ै छै, चाहे क्राफ्ट बनाबैत, चाहे पेन्टिंग्स बनाबैत, चाहे तऽ बहुत कम छै जेकि स्थानीय जे अबै छथिन जनकपुर, तऽ ओहिसँ आब एखन कनि बढ़लैए से हमरा अनुभव होइए। तऽ ई बढ़ऽके क्रममे छै, मगर पूर्ण रूपेण काठमाण्डूके अधीने छै बाजार। तऽ ई एहनो भऽ रहल छै, एतऽसँ जनकपुरसँ, राजविराजसँ, मलंगवासँ या विराटनगरसँ लोक काठमाण्डू जाइ छै, आ काठमाण्डूसँ सीधे यूरोप दिस चलि गेल, तखन ओकरा अहाँके कला खतम भऽ जाइ छै, व्यवसाय बेसी भऽ गेल, तखन मधुबनीसँ कीन कीन कऽ जे छै से यूरोप लऽ जाइ छै, तेहनो भऽ रहल छै। हाँ, तऽ ओ स्वाभाविक छै। जखन ओपन मार्केट बाजारके बात अहाँ दू रङ्गके बात नहि कऽ सकै छी ने। जखन अर्थनीतिके बारेमे जखन बात करै छी, जखन देशके अर्थनीतिके जखन बात करबै, तऽ अहाँ देखते छियै जे चीज उत्पादन जे छै ने से जेना विश्व भरि फैलतै, चाहे ओकरा बाजारीकरण कयल जेतै, ओकर ऑनलाइन मार्केट छै, एखन तऽ मार्केटके माध्यमो बदलि रहल छै, तऽ सब किछुके अहाँके अपनाबऽ पड़त, ओहिके अहाँ परहेज कऽ कऽ नहि राखि सकै छी, ई हमर बुझब अछि। जेनाकि आब गैलरीके माध्यम जेबै तऽ अहाँके गैलरीके खर्चा छै, एकटा एग्जीबिशनके खर्चा छै, ओहिमे कैटलॉग बनतै, ओहिमे अहाँके फ्रेम लगतै, ओहिमे इन्वेस्ट करऽ पड़तै। तऽ इन्वेस्ट तऽ कलाकार नहि करऽ पेतै, तऽ इन्वेस्ट के करतै? तऽ गैलरीवला करतै। तऽ गैलरीवला जखन इन्वेस्ट करतै तऽ अहाँके परसेंटेज देबऽमे अहाँ जे कहबै से सब कलाकारके भऽ जाइ, से तऽ सम्भव नहि छै। ओ इन्वेस्ट केलकै अहाँ पर। आब एहिठाम की भेलै कलाकारके हकमे कि बाजार अहाँ पर कतेक लगानी केलकै, अहाँके बाजार अहाँ पर लगानी करतै तब तऽ अहाँ कलाकार अहाँके पेन्टिंग गैलरीसँ बिकत। बाजार अहाँ पर लगानी नहि करत तऽ गैलरीसँ अहाँके पेन्टिंग केना बिकत? अहाँके पेन्टिंग गैलरीसँ बिकत नहि तऽ गैलरीमे ऑनर अहाँके पेन्टिंग एग्जीबिशन किया करत? जी जी, तखन एतै कलाकारके क्षमताके बात, सृजनशीलताके बात। तऽ सब किछु समग्र रूपमे मिल कऽ एकटा मने कलाकार स्टेबिल स्थापित होइ छै और ओकर यात्रा जे छै से कंटिन्यू चलै छै। एहिठाम देखबै तऽ एकटा मिथिला पेन्टिंग हजारो रुपैआमे बिकाइ छै, एकटा पेन्टिंग जे छै से 7 लाखमे बिकाइ छै। जी जी, तऽ 7 लाखके लेल यूरोप जाय पड़ै छै कि काठमाण्डूमे बिका जाइ छै? काठमाण्डूमे बिका जाइ छै। अच्छा, ओहन एग्जीबिशन होइ छै जे काठमाण्डूमे बिका जाइ छै। और कलाकारके जखन तक अहाँ बाजारमे नहि जेबै तखन अपन क्षमताके अहाँके एहसास नहि हैत। अहाँके अपन क्षमताके एहसास करऽके लेल बाजारमे अहाँके प्रवेश करऽ पड़त। जी, राज्यके भूमिका की देख रहल छी? राज्यके भूमिकाके हम सकारात्मक लै छी। अच्छा, अपना सबके एकटा अखनके स्लोगन भऽ गेल छै जे एतऽ किछो नहि होइ छै, ताहि दुआरे जे छै से हमसब सब विदेशी चलि जेतै, पर नहि, राज्यके भूमिका जेनाकि हमसब 40 वर्षके संघर्षक बाद जहिया ललित कला प्रज्ञा प्रतिष्ठान नहि रहै, नेपाल प्रज्ञा प्रतिष्ठानके अन्तर्गत कलाके काम होइ, तऽ ओहि समयसँ आन्दोलन भेलै। पंचायती सिस्टममे ओ आन्दोलन सब शुरू भेलै जे कलाके 3टा विभाग होबऽके चाही, प्रज्ञा प्रतिष्ठानके लॉ होबऽके चाही, ओहिठाम जे छै सबतरि जे सब प्रतिष्ठान और अथी यूनिवर्सिटीमे खाली राज्य अध्यक्ष होइ, से सब टूटक चाही। तऽ एहि सब ई सब राज्य जे हमसब जे एहिमे लागल रहलियै तऽ एकटा पीढ़ी जे छै से हमसब एतऽ तक आनिकऽ ललित कला प्रज्ञा प्रतिष्ठान तकके स्थापना, ओकर लॉ, ओकर व्यवस्थीकरणके 8म 12म वर्ष छै। 3टा कार्यकाल खतम भऽ गेलै, चौथा कार्यकाल चलि रहल छै जे एखन हमसब एतऽ आयल छी। तऽ एकटा बहुत बड़का कलाके लेल बहुत बड़का पहल छै। आओर जेनाकि कलाके स्कूल तऽ नहि छलै, छै, आब हमसब कला स्कूल खोलऽके विचार कऽ रहल छी। हमसब बहसमे लाबि रहल छी कि हमरा जानकारी अनुसार जे अपने सब मैथिली विकास कोषके माध्यमसँ राजसी जनक विश्वविद्यालयमे एकर पढ़ाइ कयल जाय ताहिके लेल दबाव दऽ रहल हमसब छी। पहल करने छी कि हमसब तऽ रास्ता देखेबै ने, तऽ आखिर स्थानीयमे तऽ कोइ तऽ हमरा सबके चाही जेकि हमर सबके बातके योजनाकार तक पहुँचाबै, डिमांड की छै राज्यके, हमर देशके, हमर समाजके, तऽ ओहि सबके रूपमे हमसब लऽ जाइ। आब जेनाकि एहि मूर्तिकलाके एखनके जे सामा चकेवा मूर्ति कार्यशाला निर्माणके जे कार्यशाला छै ओहो एकटा माइल स्टोन हेतै, जेकि मूर्तिकलाके पाठ्यक्रम जखन बनबऽ लगतै तखन ओझका वर्कशॉप बहुत माने रखतै। आओर जेनाकि विगतमे जखन हम प्राज्ञ बनि कऽ एलहुँ तखन पहिला वर्कशॉप जखन मानकी होटलमे कयल गेल, वेलकममे, दोसर welcome में कयल गेल, ओ नेशनल रहै, इंटरनेशनल भेल। तऽ ई जे एकटा यात्रा छै तऽ ओ सरकारेके ओही माध्यमसँ ने आगू बढ़ैत गेलै आ जागरूकता आबऽ लगलै, हमसब आरो लागऽ लगलहुँ। तऽ एकटा सकारात्मक पक्षके रूपमे सब किछु काम तऽ सरकार नहि कऽ देतै। आओर हमेशासँ अपना सबके देशमे 123 भाषा बाजल जाइ छै, तऽ जब 123 भाषा बाजल छै, ओते संस्कृति छै, ओते लोक कला छै, ओकर लोक विविधता छै, तऽ ओतेक जब लोक विविधता छै तऽ हम सब तऽ ई कहै छियै जे बहुत यूरोप अमेरिकाके बात करऽके कोनो आवश्यकता नहि छै, तो मिथिला पेंटिंगके देख कऽ बात कर। हमसब एकटा कतऽसँ केना हमसब एकरा लऽ गेलियै, कलाकार केना ओहिपर काम केलकै आओर राज्यसँ केना ओकरा सहयोग केलकै, तऽ ई सब एकटा हमरा सबके समक्ष अछि। हमसब अपने कऽ कऽ आयल छी ई प्रैक्टिस तऽ दोसर तमाम कला किएक नहि बढ़तै आगू, है चाहे थारू कला किएक नहि बढ़तै आगू, तऽ यही फॉर्मेट पर हमसब काम करबै, एहिसँ किछु सिखबै तऽ हमरा सबके बहुत यूरोप अमेरिकाके उदाहरणेके आवश्यकता नहि। जखन अपने ललित कला प्रज्ञा प्रतिष्ठानमे रही तकर अनुभव केहन रहल? चूँकि कहै छी राज्य कहै छै जे खलिया बन्दूक दैए, पद पर दऽ दै छै आ ओ काजे नहि कऽ पबै छै, तेहने बात सब करैत रहै छै मने पद पर जायवला व्यक्ति सब, आ जखन पद पर नहि गेल तखन तऽ कहलक जे हमरा देतै तखन हम करब। तऽ ई अपने पद पर सेहो गेल छी, एखन नहियो छियै, तऽ तकर अनुभव केना करबै अपने? बढ़िआँ अनुभव। जेनाकि नेपाल ललित कला प्रज्ञा प्रतिष्ठानमे जहिया हम लोक कला विभाग प्रमुख भऽ गेलहुँ तऽ हमरा देश देखऽके मौका भेटल। सबसँ पहिल ई हमर अपन एकटा प्लस कहबै, हम आर्जन केलहुँ। हम एकटा पूरा अपन देशके मने 75 जिलासँ नहि तऽ किछु जिलाके भ्रमण केलहुँ, किछु हिमालय प्रदेशके केलहुँ, किछु मधेशके, आरो सब प्रदेशके, आरो कम्युनिटीके हम देखलहुँ, समुदाय सबके, भीतरी मधेशके चीज सब देखलहुँ, तऽ ओहिसँ हमरा अपना देशके जानबाक मौका भेटल। तऽ अगर शायद हम नहि अबितहुँ तऽ शायद हमरा ओ मौका नहि भेटैत। हम आरो आरो लोक कला सबके देखलहुँ आओर ओहिके बारेमे जानलहुँ आओर खोजबीन करऽ लगलहुँ। एहन तक कि हम कर्णाली प्रदेशके लोक कलाके बारेमे लिखऽ लगलहुँ। तऽ ओ एकटा राज्यके देन छै। आओर रहलै जे कि काम करऽके क्षमता, सबमे सब काम करऽके क्षमता नहि छै जी। तऽ जेनाकि पहिला कार्यकालमे लोक कला विभाग प्रमुख नहि रहथिन, ओ नेवारी समुदायसँ रहथिन, तऽ हुनकर समयमे नेवारी कलाके बेसी प्रभाव प्रचार प्रसार भेलै। तकर बाद हम एलहुँ तऽ हमर सबके एकटा डिमांड रहए जे कि राज्यसँ लड़ाइ रहए कि एहिठाम विधागत पूरा नहि भेलौ, तोरा विधागत पूरा करऽ पड़तौ, मधेशके सेहो कला छै ओकरा सम्बोधन करऽ पड़तौ। तऽ दोसर कार्यकालमे हम एलहुँ। आब हमर कार्यकालके देखैत फेरोसँ लोक कला विभाग प्रमुख अहाँके जनकपुरे भूमिसँ एली, मगर हुनकर कार्यकालमे की भेलै तऽ जतेक लोक सोच अपेक्षा केने रहै तऽ ओ कनिक ओहिठाम ओतेक नहि देखऽमे एलै। तऽ तकर बाद अखनके जे कार्यकाल भेलै ताहिमे मिथिला लोक कलाके के हटि कऽ अखन ओहि थारू कम्युनिटीके कला प्रमुख एकटा मधेशीके कोटाके हिसाबसँ लायल गेलै। तऽ एहिठाम एहि बेरके अथीमे कार्यकालमे ओहि तऽ अखन जे छै हम ओहिसँ जुड़ि कऽ आबि रहल छी, तऽ कतहु ने कतहु हमर कार्यकालके सफलता मूल्यांकन तऽ हेतै हेतै। तऽ अहाँ नहि काम नहि करबै आ खाली कहबै, ओहि जतबे राज्यके हमर जे अपनेके जतबे क्षमता रहतै ततबे ने करतै। आइ क्षमता अछि ओतबे ने अहाँके परिवार चलेबै, ओहिना ने अपन बाल बच्चाके शिक्षा देबै, कोनसँ कतऽसँ कटौती करबै, कतऽसँ अनबै, हँ तकरा केना कऽ अहाँ ओ सम्पादन करबै, ओहिमे बेटियोके बियाह करबै, ओहिमे चूड़ाकरण मूड़न सेहो कऽ लेबै, सामाजिक यात्रा सेहो कऽ लेबै, तीर्थ यात्रा सेहो करबै, तऽ ओहिना छै, तऽ सेम छै। तऽ राज्यके जे कोषसँ छै जतबे पाइ भेटतै ओतबेसँ नहि करऽ पड़तै, ओहिमे ओहिसँ जे हम कहि देबै कि साफे नहि केलकै तऽ केना, ई तऽ नहि भेलै। ई तऽ हमर विचार ई भेल। आब एखन जनकपुरमे जाहि प्रयोजनमे अपने आयल छियै ओकरा हमसब फायदा उठेलहुँ। अपने सामा चकेवाके कार्यशाला गोष्ठीमे आयल छी अपने। ओकर चूँकि अपनेके एक दिनके प्रशिक्षण कार्यक्रम सेहो अपनेके सम्पन्न भऽ गेल, केहन अनुभव रहल? हमरा जनकपुर बार बार अबै छी और तीत मीठ तऽ सबतरि होइ छै, होइत रहै छै, शुरुओसँ अखनो होइते रहतै। और जखन तीत नहि हेतै तऽ मीठके अनुभवो नहि हेतै। तऽ हमर हमेशा जनकपुर यात्रा हमेशा यादगार रहैए। से जतेक इवेंटमे अबै छी ततेक तरहसँ हम ओकरासँ करै छी। एहिमे खुशीके बात ई छै जे अखन जे जखन एकटा गोष्ठी छलै नेपाल प्रज्ञा प्रतिष्ठानके काठमाण्डू केन्द्रीय ऑफिसमे, तऽ हमसब बैसारमे बैसल रही। तऽ हमसब मधेशके खास कऽ कऽ जनकपुर आ मधेशमे जे फाइन आर्ट जे ललित कला पढ़ल विद्यार्थी सबके जमा केने रहियै, जे ओहि विधामे काज करै छथिन तिनका सबके प्रतिष्ठित स्थापित कलाकार सबके एकटा गोष्ठी। ताहि समयमे जीवना सर सेहो आयल रहथिन तऽ हुनको आमंत्रण केलियै। तऽ ओहिमे समग्रमे मधेशमे केना कऽ कलाके विकास होबक चाही, एहिमे की सब होबक चाही, ई सब हमसब एकटा गोष्ठी दिन भरिके एकटा गोष्ठी रखने रहियै। ताहिमे हम एहिना एकटा प्रस्ताव केलियै कि एकटा सामा चकेवा एहन एकटा पर्व छै जे मूर्तिकलाके होइ छै। मूर्तिकला हमर हमर कार्यकालमे मूर्तिकलाके हम नहि कऽ पाबि रहियै, किछु आंतरिक कारण हेतै जे हम तऽ ओ तऽ हमरा मनमे खटकैत रहए। तऽ ओहिठाम हम प्रस्ताव केलियै तऽ एहि बेरके जे सचिव जी छथिन से ओकरा हाथो हाथ लेलखिन, ई तऽ बढ़िआँ प्रोजेक्ट छै, एहिपर हमसब काज करब। हम तखने कहलखिन से एहि चीजपर अहाँसब तैयारी करू और निर्धारित समयमे ही ई कार्यक्रम कयल जेतै। और ताहि अनुसार तही एकटा प्रस्तावके गहनतासँ लेलखिन और एतेक गहन। तकर बाद हम एहिमे आरो चीज सब जोड़लियै से ओतबेसँ नहि हैत, खाली हम मूर्ति बनाबऽ सिखा देबै ताहिसँ नहि। अहाँ एकटा आइ दूटा कार्य प्रस्तुत भेलैए। मधेशके लोक कलाके वर्तमान अवस्था जे छै से विगत और वर्तमानके इतिहासके केलाबऽके कोशिश कयल गेलैए, जेकि कतहु उपलब्ध तेहन नहि छै। खास कऽ कऽ मधेश क्षेत्रमे जे छै से कतऽ कतऽ कोन कोन मूर्तिके पौराणिक इतिहास छै ताहिपर एकटा रामनारायण महतो छथिन सुनसरीके, तऽ ओ फाइन आर्टमे छलखिन हेँ, तऽ हुनकर एकटा शोध पत्र छलनि हेँ कोनो समयमे। तऽ ओहि सबके हमसब एहिके तैयारीमे एकटा कार्यपत्र हुनकर रहनि। तऽ जब तक हम मूर्तिकला पर बात करबै तऽ समग्र पहिले मधेशके पृष्ठभूमि तऽ तैयार करऽ पड़तै, तऽ एकटा पृष्ठभूमिके रूपमे ओ हुनकर प्रस्तुति रहनि। तकर बाद जे ओहिमे के जे कलाके विभाजन छै, जेना माटिके कला, धातु, पस्तर, काष्ठ, तऽ माटिके कला जे सामा चकेवा छै ओहिके तहत हमर पेपर फेर रहलै। एक पृष्ठभूमिमे हुनकर कलाके समग्रमे आइ बहुत सबके जानकारीके लेल, आ ओ पूर्ण नहि हेतै, एके बेरमे कोनो पेपर पूर्ण नहि होइ छै, ओकर पार्टली फेरो एतै। आरो अनुसंधानके आवश्यकता छै, हम देखल गेल छै ओतऽ अनुसंधानके जरूरी छै। और ओहिपर टिप्पणी केने छथिन श्याम सुन्दर शशि सर। और तकर बाद हमर जे छै सामा चकेवा मैथिली लोक मूर्ति कलाके सौन्दर्य सामा चकेवा, तऽ एहिपर जे छै टिप्पणीकार नित्यानन्द जी केने छथिन। तऽ बहुत बढ़िआँ सेशन रहलै, बहुत टीका टिप्पणी, बहुत बहस भेलै। और तऽ सामा चकेवा पर केन्द्रित भऽ कऽ ओ एकटा आब काल्हिसँ की हेतै तऽ ओहिठामके जे प्रशिक्षार्थी छै, हमसब तऽ 20 गोटाके कहने रहियै, तऽ अखन जे छै से सुनलियै, अखन सुनलियै 40 गोटा भऽ गेल छै। ओके, तऽ आओर बढ़िआँ बात, अगर क्षमता छै वहन करऽके तऽ कयल जाय, किएक नहि, सबके अवसर तऽ अहिना छै। तऽ हमसब लऽ कऽ आयल छी। तऽ आब काल्हिसँ ई हमसब 5 दिन राखब, आ 5 दिनके बाद जे मूर्ति बनि जेतै तऽ पूर्णिमासँ पहिले जे एकटा क्लोजिंग सेरेमनी हेतै तऽ जानकी मन्दिरमे किछु एकटा गीतके आयोजन। तऽ खाली सामामे मूर्तिकला और गायन दुनू सङ्गे सङ्गे जाइ छै, तऽ ताहि दुआरे ओहो नहि छूटए, ओकरो किछु अंश अन्तमे हमसब एकटा लेब, से हमर सबके योजना अछि, से हमरा लगैए नीक हेतै। जी, अन्तमे सर मिथिला पेंटिंगे पर जाए, मिथिला पेंटिंगके विकासके लेल और की करबाक चाही अपना स्तरसँ सेहो? मिथिला पेंटिंगके विकासके लेल पहिले सब कलाकारके जागरूक होबऽ पड़तै, किएक तऽ सब बीरा सब कोइ नहि सम्हालि सकैए। हाँ, आब जेनाकि बहुत सारा चीज छै जतऽ कि कहियो कोनो पेंटिंग पर कोइ अपन नाम लिख लै छै तकरा मार्केटमे बेच दै छै। हाँ, तऽ कलाकारोके तऽ ईमानदारिता चाही। अखनके ग्लोब माने गूगलके जमानामे कतहु चीज कोनो चीज कतहुसँ छुपल नहि छै, तुरन्त अहाँके सोशल सामाजिक सञ्जालमे सब किछु लोकके पता चलि जाइ छै, ओकरा लोक फैक्ट टेस्ट कऽ लै छै। तऽ अखन को समयमे जे छै, कोनो समयमे मिथिला पेंटिंगके शुरुएसँ आयल छै ई बात सब, जेकि कोइ मधुबनियोमे होइ जेकि केकरो नाम मेटा कऽ कोइ अपनो नाम लिख ले, तऽ सेहो क्रम अखनो तक ई रुकल नहि छै। पर आब हमरा लगैए ई किछु दिनसँ, 1-2 मने सालसँ स्वतंत्र पहचान हुअ पड़लै। हँ, स्वतंत्र पहचान। अहाँ जखन बनबै छियै तऽ अहाँ ओकरा करू, आ दोसरके कलाके जे छै से आर्थिक रूपसँ बेनिफिट, ओ एकटा बात भऽ सकै छै, व्यवसाय भऽ सकै छै, लेकिन ओकर कला नहि मारियौ। हँ, ओकर नाम पर तऽ ओकरा क्रेडिट कमसँ कम जेतै, किया तऽ ओकर बना। बहुत बहुत धन्यवाद एस सी सुमन जी, अपने मॉडल खबरक लेल, मॉडल संवादक लेल अमूल्य समय देलहुँ, ताहिके लेल बहुत बहुत धन्यवाद। ई छलथि है मैथिली चित्रकलाके राष्ट्रीय अंतर्राष्ट्रीय स्तरमे पहचान बढ़ाबऽवला एस सी सुमन जी। एस सी सुमन जी विराटनगरसँ एखन जनकपुर आयल छथि, आ एहि एकरा हम उपयोग करैत, ई अवसरके उपयोग करैत हिनका एहिठाम आमंत्रित केने छलहुँ। तऽ पुनः हिनका धन्यवाद संग मॉडल खबरसँ हम सुजीत कुमार झा आज्ञा चाहै छी। नमस्कार।